नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइन से। उठियान में रात्रि बस पलटला से मृत्यु होबयवलाक संख्या 6 पहुंचल, 25 गोटे घायल। 2 दिनक राजकीय भ्रमण सका क भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वदेश घुरला। भ्रमण ऐतिहासिक आ सफल रहल सरकारक कथन। बौद्धिक क्षमता कम भेल व्यक्ति नेतृत्व कला से पूरा समाज दुख बने, नेकपा एमालेक वरिष्ठ नेता नेपालक कथन। श्रमिक अनुभव कर जेहन सरकार श्रम अधिकार सुनिश्चितता प्रदान करत, श्रम रोजगार आ सामाजिक सुरक्षा मंत्री विष्टक दावी। आ 2 सप्ताह भीतर परमाणु परीक्षण केंद्र नष्ट कयल जायत, उत्तर कोरियाक घोषणा। अब समाचार विस्तार से। कंचनपुर के महेंद्रनगर से पुठियान के खंगला खिरल छूटल बस दुर्घटना में पैर मृत्यु होबयवलाक संख्या 6 पहुंचल अछि। ना 4 ख 1876 नंबर के रात्रि बस भालुवांग पुठियान सड़क खंड अंतर्गत पुठियान के सरुमारनी गांवपालिका वडा नंबर 4 स्थित पाकुरी नामक स्थान में दुर्घटना में पड़ल जिला प्रहरी कार्यालय पुठियान जानकारी देलक अछि। बस कोटेश्वर बस के काटि कऽ सब निकालल गेल अछि। दुर्घटना के विषय में आई भोर 3 बजे जानकारी एलाक बाद जिला प्रहरी कार्यालय पुठियान के कार्यालय प्रमुख प्रहरी नायब परीक्षक राजेंद्र पोखरेल काठमांडू में 40 गोटे के टोली घटनास्थल में खटल अछि। विस्तृत विवरण आब बाकी रहल पुलिस जानकारी देलक अछि। मृतक पुरुष में से 1 गोटे के शनाखत भेल अछि। पुलिसक अनुसार ओहि बस चालक के जिला कैलाली चौमाल के वीर बहादुर थारू नाम थारू सवारी चालक अनुमानित पत्र से खुलल अछि। अन्य मृतक के शनाखत होबय बाकी रहल अछि। गंभीर घायल 4 गोटे के उद्धार क क बुटबल आ अन्य 21 गोटे के घायल सबके जिला अस्पताल बजुआर पुठियान में उपचार के लेल पठायल गेल अछि। सड़क में पानी रहल आ पिछला रह के कारण बस दुर्घटना में पड़ल अनुमान कयल गेल अछि। धादिंग में रोका के राखल 2टा कंटेनर में आगजनी भेल अछि। रातिक 3 बजे दिस अज्ञात व्यक्ति के समूह RJ 42 BA 075 आ RJ 42 BA 5021 नंबरक भारतीय कंटेनर में आगजनी केने पुलिस जनौने अछि। धादिंग धुनी बेसी नगरपालिका 6 40 में रोका के राखल गाड़ी में आगजनी भेल अछि। आ गाड़ी में लागल आगि मिझाब काठमांडू से दमकल पहुंचल छल। एहिना आगि फैलन नहि देबा डोजर से आगि लागल के आसपास माटी राखल गेल छल। घटना के अनुसंधान भ रहल पुलिस जनौने अछि। आगजनी के बाद बिजली के तार सेहो जरल अछि। बिजली के तार जरला से एहिठाम अखन विद्युत आपूर्ति सेहो बंद भेल अछि। सरकार भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेपाल भ्रमण अत्यंत सफल रहल बतौने अछि। 2 दिन के राजकीय भ्रमण समाप्त क क काल्हि भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वदेश घुरैत समय अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में संचारकर्मी के प्रतिक्रिया दैत परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली भ्रमण बहुत दृष्टि से अत्यंत सफल, ऐतिहासिक आ याद राखऽ लायक रहल बतौलनि। ई भ्रमण सदियों पुरान संबंध और सुदृढ़ हेबाक विश्वास सरकार लेने बतौलनि। भ्रमणक क्रम में विगत में भेल समझदारी सभक कार्यान्वयन करबाक संदर्भ में नया समझदारी कारण भेल सेहो ओ खुलासा केलनि। ई भ्रमण विगत में भेल द्विपक्षीय समझदारी सभक कार्यान्वयन लेल समय सीमा सेहो निर्धारण केने अछि। आबयवला सितंबर धरि नेपाल उठौने सरकार सरोकारक विषय प्रभावकारी ढंग से कार्यान्वयन करबाक जेहन नया समझदारी भेल ओ जानकारी देलनि। मुख्य क क रेलवे, जलमार्ग आ कृषि में सहयोग समझदारी हेबाक विषय में समय सीमा तोकि क समझदारी केने मंत्री गेवाली जानकारी देलनि। शुक्रदिन नेपालक 2 दिनक राजकीय भ्रमण में आयल भारतीय प्रधानमंत्री मोदी के परराष्ट्र मंत्री गेवाली काठमांडू विमानस्थल में स्वागत आ विदाई केलनि। जनकपुर में रक्षा मंत्री ईश्वर पोखरेल स्वागत केने छलथि। अपन राजकीय भ्रमण काठमांडू बाहर से शुरू केने भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के प्राथमिकता में जनकपुर धाम पड़ल देखायल। देश संघीयता में गेल आ नेपाल में काठमांडू बाहर से पहिल बेर विदेशक कोनो कार्यकारी प्रमुख के राजकीय भ्रमण शुरू भेला से सेहो भ्रमण के चर्चा एकदम में चलल अछि। जनकपुर के लेल की की कहला मोदी त एक रिपोर्ट। अपन राजकीय भ्रमण काठमांडू बाहर से शुरू केने भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के प्राथमिकता में जनकपुर धाम पड़ल देखल गेल अछि। भारतीय प्रधानमंत्री मोदी राजर्षि राजा जनक, जानकी आ जनकपुर धाम के वर्णन आ महत्व दर्शाबऽ में अधिकांश समय खर्च कयलनि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संग जानकी मंदिर में संगे पूजा पाठ केने मोदी पूजा पाठ आ आरती मात्र नहि कयलनि, भजन कीर्तन में समेत सहभागी भ अपने झायल समेत बजौलनि आ सीताराम सीताराम नाम जपलनि। मंदिर प्रांगण में रामायण सर्किट के उद्घाटन करैत मोदी स्वयं एकादशी के दिन जानकी मंदिर के प्रांगण में माता जानकी के दर्शन कर पौला से भाग्यशाली महसूस कर रहल धारणा रखलनि। ओ भारते के पहिल प्रधानमंत्री के रूप में जनकपुर अवला पर अपना बहुत खुशी लागल धारणा रखलनि कि एकादशी के पावन पर्व पर माता जानकी के चरणों में आने का सौभाग्य मिला। भारत का पहला प्रधानमंत्री आज जनकपुर में राजा जनक को, माता जानकी को प्रणाम करने का सौभाग्य प्राप्त हुआ है। एखन धरि के भारत के प्रधानमंत्री सब जनकपुर धाम नहीं आबि कऽ नेपाल भारत के पौराणिक संबंध के असमंजस में पार के काज केने हुनक भावना छलनि। मिथिला आ खास कऽ जनकपुर धाम में प्रख्यात रहल मैथिली सांस्कृतिक पंक्ति पग पग पोखरि माछ मखान, सरस बोल मुस्की मुखपान, विद्या वैभव शांतिक प्रतीक सरस क्षेत्र मिथिलांचल थिक। एहि पंक्तिसँ भाषण शुरू केने मोदी जनकपुर धाम अयबाक इच्छा वर्षों वर्षसँ रहल धारणा रखलनि। ओ स्वयं प्रधानमंत्रीसँ बेसी एहि बेर एकटा प्रधान तीर्थयात्री के रूप में नेपाल भ्रमण में आयल धारणा रखलनि। मेरा बहुत समय से मन था कि राजा जनक की राजधानी और जगत जननी सीता की पवित्र भूमि पर आकर उन्हें नमन करूं। आज जानकी मंदिर में दर्शन कर मेरी बहुत सालों की जो कामना थी उस मनोकामना को पूरी कर एक जीवन में धन्यता अनुभव कर रहा। मेरो यश पटक को नेपाल भ्रमण प्रधानमंत्री को रूप में यंदा पनी प्रधान तीर्थ यात्री को रूप में आने। भारतीय प्रधानमंत्री मोदी जनकपुर धाम आ एतय के जनता के स्वागत देख कऽ देश बाहर आयल महसूसे नहीं भऽ रहल धारणा रखलनि। ओ कहलनि बुझाइत अछि जे सब गोटे हमर अपने लोक छी। तकरा बाद ओ अपन भाषण के अधिकांश समय जनक जानकी जनकपुर धाम आ एकर भारत संगे के संबंध के दर्शबैत खर्च कयलनि। स्वयं एकटा पात्र मात्रे रहल कहितो विवाह पंचमी आ मिथिला माध्यमिकी परिक्रमा में प्रत्येक वर्ष दू बेर हजारों हजार भारतीय नागरिक तीर्थयात्री के रूप में नेपाल आबि रहलासँ समेत नेपाल भारत के संबंध के कोनो परिभाषा नहीं रहल हुनक कहब छलनि। ओ जानकी माताक दर्शन कऽ कऽ स्वयं धन्य भेल कहैत जनकपुर क्षेत्र के धार्मिक विकास के लेल आ खास कऽ विवाह पंचमी आ माध्यमिकी परिक्रमा के केंद्रित करैत 100 करोड़ सहयोग के घोषणा कयलनि। जनकपुर धाम आकर आप लोगों का अपनापन देखकर ऐसा नहीं लगा कि मैं किसी दूसरी जगह पे पहुंच गया। सब कुछ अपने जैसा, हर कोई अपनों जैसा, सब कुछ अपनापन, ये सब अपने तो है। हर साल विवाह पंचमी पर भारत से हजारों श्रद्धालु अवध से जनकपुर आते हैं। पूरे साल भर परिक्रमा के लिए भक्तों का तांता लगा रहता है। श्रद्धालुओं को कोई दिक्कत न हो, इसलिए मुझे ये घोषणा करते हुए खुशी है कि जनकपुर और पास के क्षेत्रों के विकास की नेपाल सरकार की योजना में हम सहयोग देंगे। भारत की ओर से इस काम के लिए 100 करोड़ रुपयों की सहायता दी जाएगी। भारतीय प्रधानमंत्री मोदी अपन भाषण में जनकपुर धाम, मिथिला आ मैथिली तहिना प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के तारीफ में बेर बेर अपन खर्च समय केने छलनि। मोदी के कार्यकाल में नेपाल नाकाबंदी के सामना करऽ पड़ला सँ पहाड़ में मोदी प्रति के आकर्षण घटनाई मुदा जनकपुर धाम में संघीय सरकार द्वारा मोदी के भव्य स्वागत हैब आ एहि क्षेत्रक जनता द्वारा हुनका भव्य स्वागत कयल गेल विषय के एखन महत्व के साथ देखल जा रहल अछि। देश संघीयता में गेल आ नेपाल में काठमांडू बाहर से पहिल बेर कोनो कार्यकारी प्रमुख के राजकीय भ्रमण शुरू भेला समेत भ्रमण के चर्चा परिचर्चा एखन खूब चलि रहल अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में अरुण शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। अब समाचार में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्राम के बाद रातो मच्छिन्द्रनाथक भोटो देखेबाक यात्रा मनाओल जा रहल काठमांडू उपत्यका में आई सार्वजनिक विदा। श्रमिक अनुभव करबाक जेहन सरकार श्रम अधिकार सुनिश्चितता प्रदान करत, श्रम रोजगार आ सामाजिक सुरक्षा मंत्री विष्टक दावी। आ संदीपक डेब्यू कयल गेल खेल में दिल्ली जीत नहीं सकल। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। अब बाकी समाचार। वर्षा आ सहकाल देवता रातो मच्छिन्द्रनाथ के भोटो देखाबय वाला यात्रा आई मनाओल जा रहल अछि। यात्रा के अवसर में सरकार काठमांडू उपत्यका में सार्वजनिक विदा सेहो देने अछि। राष्ट्र अध्यक्ष के उपस्थिति में हरेक वर्ष ललितपुर के जावला खेल में रातो मच्छिन्द्रनाथक भोटो देखाबय के प्रचलन अछि। आई अपराहन राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी भोटो देखावा यात्रा में सहभागी हेती। गुठी संस्थान ललितपुर के प्रतिनिधि सभा भोटो देखावल जाइत अछि। मच्छिन्द्रनाथ के यात्रा 1300 वर्ष पहिले से शुरू भेल मानल जाइत अछि, मुदा भोटो देखावा वाला यात्रा कहिया से शुरू भेल यकीन से नहीं कहल जा सकैत अछि। राष्ट्रीय समाचार समिति के अनुसार ई यात्रा के करीब 800 वर्ष पहिले धरि जावला खेल यात्रा कहल जाइत छल। प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस धनुषा भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भ्रमण के क्रम में प्रदेश सरकार एकलौती केने कहि कऽ प्रदेश सभा में एक एक हिसाब लेब चेतावनी देने छथि। कांग्रेस धनुषा पत्रकार सम्मेलन के आयोजना कऽ आब बैसय वाला प्रदेश सभाक बैसार में भ्रमण के क्रम में भेल खर्च, भाषण के प्रयोग आ नेपाली कांग्रेस प्रति के विभेद सब विषय में कांग्रेस मात्र नहि भऽ सत्तारूढ़ दल के सांसद सेहो कड़ा रूप में आवाज उठाबऽ प्रदेश सांसदीय दल के नेता राम सरोज यादव बतौने छथि। या भाषा से लऽ कऽ ई अहाँके ओहिठाम प्रखर रूपमे ई बात उठायल जेतै अहाँके प्रदेश सभामे। हमरा बुझाइ छै ओहिमे नेपाली कांग्रेस तऽ प्रतिपक्षमे छै, उठेबे करतै। अन्य सांसद सब सेहो एहि बातके, चाहे एमाले के हो या हुनका भीतरेके सरकारके भीतरके सांसद सब एहि बातके उठेतै। सवाल अहाँके की कहै छै, उठबे टा करतै। अच्छा, ओ भ्रमण के तैयारी आ खर्च में व्यापक अनियमितता होबऽ तरफ सेहो सबके ध्यान आकर्षण करलनि अछि। 78 लाख भारू के मंच बनायल गेल चर्चा चलला से एहिमे अनियमितता होबऽ तरफ ओ सेहो सचेत करलनि। साथ ही अभिनंदन समारोह में मुख्यमंत्री लालबाबू राउत के अभिव्यक्ति सेहो गलत रहल आ कोनो बाहरी प्रधानमंत्री समक्ष आंतरिक बात राखऽ के उचित नहीं रहल ओ बतौने छलथि। समुचित तरीका से वितरण सेहो नहि भेलै। जेना उदाहरण दै छै अभिव्यक्ति सब, जहिया अहाँके जाहि मंच पर इंडिया के माननीय प्रधानमंत्री जी रहथि, ओहिठाम न कूटनीतिक हिसाबसँ न राजनीतिक हिसाबसँ कोनो हिसाबसँ आंतरिक बातके उठान ओहिठाम नहि करब चाही। ई कूटनीतिक के विपरीत बात भेल। हमसब, हमरा सबके कोनो समस्या नेपालमे छै, हमसब लड़ाइ लड़ि रहल छी, हमहूँ सब लड़ि रहल छी। मधेशके जे आइडेंटिटीके लेल लड़ि रहल छी, अधिकारके लेल लड़ि रहल छी, ई हमरा सबके आंतरिक बात है। वही मंच पर उठनाइ धियापुताके बात अछि। कांग्रेस अभिनंदन समारोह भेलाक बादो अध्यक्षता मेयर लाल किशोर शाह के होबऽ पड़त में मुख्यमंत्री केने मंत्री उद्घोष केने जेहन काम अव्यावहारिक भेल बतौने अछि। अतिथि के नागरिक अभिनंदन स्थानीय नगर सरकार से करबाक आ संपूर्ण जिम्मा ओगरे हेबाक पड़बाक में प्रदेश सरकार अनावश्यक हस्तक्षेप केने कांग्रेसक तर्क अछि। साथे कांग्रेस धनुषा के जिला अधिवेशन सेहो बैसाख 31 आ ज्येष्ठ 1 गते करऽ लागल पत्रकार सम्मेलन में जानकारी करायल गेल अछि। जनकपुरक धरोहर आ विश्व के हिंदू सभक आस्था केंद्र जानकी मंदिर में तीर्थालु आ पर्यटक के भीड़ बढ़ लागल अछि। हिंदू सब बीच आस्था के केंद्र रहल जानकी मंदिर के विश्व स्तर में प्रचार प्रसार नहीं होब सकल समय भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भ्रमणक पश्चात सर्वसाधारण के लेल खुलल मंदिर में भीड़ भाड़ बढ़त देखा रहल अछि। भारतीय पर्यटक सहित नेपाल के पहाड़ी जिला आ बाहरी पर्यटक सबके सेहो आगमन होब के शुरू भेल अछि। भ्रमणक बाद प्रचार प्रसार तीव्र भेला से पर्यटक के आगमन स्वाभाविक रहल आ ई और बढ़त अनुमान कयल गेल अछि। महिंद्रा कंपनी के दुपहिया गाड़ी शोरूम में रामानंद चौक में संचालन में आयल अछि। महागणपति ऑटो सेल्स प्राली जनकपुर के आधिकारिक विक्रेता के रूप में अपन काम शुभारंभ केलक अछि। एक विशेष समारोह के बीच प्रदेश सांसद एवं सफाई अभियानी रामाशीष यादव शोरूम उद्घाटन केने छथि। शोरूम में आधुनिक डिजाइन के कंपनी के मोटरसाइकिल आ स्कूटी सब बिक्री वितरण मरम्मत संभार आ पाट पुर्जा उपलब्ध हैत बताओल गेल अछि। नेकपा एमालेक वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल बौद्धिक क्षमता कम भेल व्यक्ति नेतृत्व कयला से पूरा समाज दुख पौने बतौने छथि। ललितपुर के इमाडोल में काल्हि आयोजित सीतापाखा खानेपानी च्यांग के शिलान्यास कार्यक्रम में वरिष्ठ नेता नेपाल बौद्धिक क्षमता कम भेल नेतृत्व कयला से पूरा समाज दुख पौने बतौने छथि। ओ नेपाल में नेतृत्व बहुत हल्का ढंग से चलल सेहो टिप्पणी केने छथि। आफ्नो अमूल्य राजा अहिले नाटक चलिरहेको छ, तपाईँले हेर्नु भएको छ कसैले? अस्ति म गएर हेर्न पाएको थिएँ, आनन्द लाग्यो। त्यो अँधेर नगरी चौपट राजा अनि के टकेश्वर भाजा टकेश्वर खाजा के ल भन्नुहोस् न आनन्दजी। त्यो त्यो बेलाको हरिश्चन्द्रको त्यो नाटक मञ्चन गर्दैछन् हाम्रा नेपाली हाम्रा कलाकारहरूले थापा गाउँमा। बडो राम्रो लाग्यो मलाई। किन बुद्धि नभएका मान्छेहरू भइसकेपछि अनि सिँगै समाज कसरी दुःख भोग्न विवश हुन्छ भन्ने कुरा त्यसले बताएको छ। त्यसको परिणाम त्यो शासन गर्नेले पनि कसरी भोग्दछ भन्ने कुरा बताएको छ। त्यस हुनाले हामी अब हाम्रो ज्ञानको प्रयोग गरौँ। यो दिनमा यो शुभ साहित्यमा नेता नेपाल अपराध केने सांसद के निलंबन करने पेबाक मुद्दा सेवा सुविधा छिनबाक प्रावधान सहितक प्रतिनिधि सभाक संचालन नियमावलीक मस्यौदा तैयार कयल गेल कहि कऽ आपत्ति सेहो जनौलनि। नेतृत्व अदूरदर्शी सोच के कारण कहियो काल संविधान आ कानूने प्रभावित होबऽ सकबाक जोखिम रहल कहैत ओ अपराधी उन्मुक्ति नहि पेबाक ढंग सँ कानून के ठीक ठाम में अनबाक बतौलनि। संसदमा तपाईँले सुनिरहनु भएको छ कि सांसदहरूलाई अपराध गरे बापत उन्मुक्ति दिने कि नदिने, यो बहसको विषय बनेको छ। जेलमा राख्न पाइने रे, सस्पेन्ड गर्न नपाइने रे। वास्तवमा मैले नि त्यहाँ हाल्ने पछि जेसुकै सहमति भएको भए तापनि त्यस्तो पाइँदैन, उन्मुक्ति दिन मिल्दैन। संशोधन प्रस्तुत गरेर भए पनि, सुधारेर भए पनि कानुनलाई हामीले ठिक ढङ्गले ल्याउनु पर्छ। सेवा सुविधा नदिने रे, त्यसको हैसियत पनि समाजमा नरहने रे, जेल पनि राख्न पाइने रे, तर सस्पेन्ड गर्न नपाइने। किन? बलात्कार उसले गर्न पाउने, औषधि कारोबार लागु पदार्थ गर्न पाउने, बेचबिखन गर्न पाउने, हत्या गर्न पाउने। कोनो सार्वजनिक हितक निर्णय केला पर दूरदर्शी सोच आ ज्ञानक प्रयोग कर ओ सुझाव सेहो देने छथि। आप समाचार में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्राम के बाद 2 सप्ताह भीतर परमाणु परीक्षण केंद्र नष्ट करल जायत उत्तर कोरिया घोषणा। आ संदीप डेब्यू केने खेल में दिल्ली जीत नहीं सकल। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। बाकी समाचार। श्रम रोजगार आ सामाजिक सुरक्षा मंत्री गोकर्ण विष्ट श्रमिक अनुभव करबाक जेहन सरकार श्रम अधिकारक सुनिश्चितता प्रदान करबाक बतौलनि अछि। अंतर्राष्ट्रीय नर्सिंग दिवसक अवसर में राजधानी में काल्हि आयोजित कार्यक्रम में मंत्री विष्ट श्रम संबंध स्थापित करैत श्रमिकक हक अधिकार प्रत्याभूति करबाक बतौने छथि। ओ श्रम संबंधी नीति आ कानून सबके समयानुकूल परिमार्जन करैत सरकार नया ढंग सँ श्रम आ श्रमिकक अधिकार स्थापित करबाक रास्ता में चलल बतौलनि। अत्यन्त छोटो अवधिमा केही दिनभित्र असल श्रम सम्बन्ध स्थापित हुने गरी विगत कुनै समयभन्दा अझ ज्यादा श्रमिकहरूले आफ्ना अधिकारहरू लागू भएको व्यवहारत अनुभूत गर्ने गरी हामीले यो दिशामा हाम्रा नीतिहरूलाई, हाम्रा कानुनहरूलाई र हाम्रा संरचनाहरूलाई हामीले समयानुकूल परिमार्जन गर्दै नयाँ ढङ्गले अगाडि बढ्नेछौँ र सबै जनताले नजिकबाट त्यसलाई अनुभूत गर्ने गरी, नजिकबाट आफ्ना अधिकारहरू कार्यान्वयन भएको महसुस गर्ने गरी यो प्रत्याभूत दिने गरी सरकार अगाडि बढ्नेछ। मंत्री विष्ट नर्सिंग पेशा में सेहो श्रमिक उचित मूल्यांकन नहीं भेल बात सुनैत आयल कहैत एहि के प्रभावकारी ढंग सँ व्यवस्थापन करबाक प्रतिबद्धता जनौलनि। ओ पहुंच नहीं भेल श्रमिकक अधिकार स्थापित भेल जेहन सरकार नीति नियम आनबाक आ एहि के कार्यान्वयन में प्रभावकारी कदम चलबाक आश्वासन देलनि। कार्यक्रम में नर्सिंग पेशा में आबद्ध ई पेशा में देखल गेल विकृति हटाकऽ श्रमिकक उचित मूल्यांकन संगहि मर्यादित पेशाक रूप में स्थापित करबाक ढंग सँ नीति नियम बनाबऽ सरकार संग मांग कयल गेल अछि। नर्सिंग क्षेत्र में स्वयंसेवक आ परीक्षार्थी राखऽ नहि पेबाक सरकारी व्यवस्था भेलो पर अस्पताल सब स्वयंसेवक आ परीक्षार्थीक नाम में श्रम शोषण करैत आयल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। उत्तर कोरिया आ दक्षिण कोरिया बीच हाले भेल सहमति कार्यान्वयन के चरण में पहुंचल अछि। एहि क्रम में उत्तर कोरिया अपन देश में रहल परमाणु परीक्षण केंद्र 2 सप्ताह भीतर नष्ट करबाक घोषणा केने अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप आ उत्तर कोरियाली नेता किम जोंग उन बीच सिंगापुर में ऐतिहासिक शिखर बैसार होबय सँ 3 हफ्ता पहले होबयवला ई नष्ट कार्यक्रम में दक्षिण कोरिया, चीन, ब्रिटेन आ रूस के पत्रकार सहभागी हेता। उत्तर कोरियाली समाचार एजेंसी KCN जनौने अनुसार उत्तर कोरिया आगामी 2 सप्ताह भीतर विदेशी संचारकर्मी के उपस्थिति में परमाणु परीक्षण केंद्र नष्ट करऽ लागल अछि। कार्यक्रम मई 23 से शुरू होबय लागल अछि। एहि क्रम में परीक्षण केंद्र स्थित सब सुरुंग विस्फोटक पदार्थ प्रयोग कऽ तोड़ल जायत, प्रवेश द्वार बंद कयल जायत, पर्यवेक्षण करऽवला केंद्र आ अनुसंधान भवन सब हटाओल जायत जनाओल गेल अछि। आब खेल समाचार। नेपाली युवा बॉलर संदीप लामिछाने शनिदिन आईपीएल में डेब्यू केलनि। प्लेऑफ में पहुंचबाक संभावना समाप्त भेल दिल्ली 2 गोटे युवा खिलाड़ी पहिल बेर आईपीएल टीम में समावेश करलाक बाद दुनू उत्कृष्ट प्रदर्शन केने छथि। बॉलिंग तरफ 17 वर्षीय संदीप लामिछाने किफायती बॉलिंग केलथि त बैटिंग तरफ डेब्यू केने भारत के अंडर 19 टीमक अभिषेक शर्मा सेहो आक्रामक बैटिंग केलनि, मुदा दिल्ली बैंगलोर संग 5 विकेट से पराजित भेल। बैंगलोर विरुद्ध 181 रनक योगफल के रक्षा करबाक क्रम में ओपनिंग बॉलिंग केने संदीप 4 ओवर बॉलिंग करैत 6.25 के औसत में 25 रन खर्च कऽ कऽ 1 विकेट सेहो लेलथि। ई खेल में संदीप सबसँ किफायती बॉलर सेहो बनला। टॉस हारि कऽ बैटिंग के नौत पेने दिल्ली 20 ओवर में 4 विकेट गुमाबैत 181 रन बनौने छल। 16 रन रहैत 2 विकेट गुमौने दिल्ली के लेल ऋषभ पंत आ कप्तान श्रेयस अय्यर 97 रन के मजबूत साझेदारी केलनि। पंत 34 बॉल में 61 रन बनौलथि त अय्यर व्यक्तिगत 32 रन जोड़ला। दिल्ली से आईपीएल डेब्यू केने दोसर खिलाड़ी अभिषेक शर्मा 19 बॉल में 46 रन के उत्कृष्ट इनिंग केलथि। बॉलिंग तरफ युजवेंद्र चाहल 2 विकेट लेलथि। जीत संगे बैंगलोर प्लेऑफ में पहुंचबाक संभावना जीवते रखने अछि। बैंगलोर 11 खेल से 8 अंक जोड़ने अछि। दिल्ली के प्लेऑफ में पहुंचबाक संभावना समाप्त भेल अछि। अंत में प्रमुख समाचार पुनः एक बेर। पुठियान में रात्रि बस पलटला से मृत्यु होबयवलाक संख्या 6 पहुंचल, 25 गोटे घायल। 2 दिनक राजकीय भ्रमण समाप्त कऽ कऽ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वदेश घुरला। भ्रमण ऐतिहासिक आ सफल रहल सरकारक कहब। बौद्धिक क्षमता कम भेल व्यक्ति नेतृत्व कला से पूरा समाज दुख पौने, नेकपा एमालेक वरिष्ठ नेता नेपालक कथन। श्रमिक अनुभव कर जेहन सरकार श्रम अधिकार सुनिश्चितता प्रदान करत श्रम रोजगार आ सामाजिक सुरक्षा मंत्री विष्टक दावी। आ 2 सप्ताह भीतर परमाणु परीक्षण केंद्र नष्ट कयल जायत उत्तर कोरियाक घोषणा। बेस्ता अपन न्यूज एहिठाम संपन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।